अखन हम मधुबनी के बलुआ के पेट्रोल पंप पर छी, जे कि ई भारत पेट्रोलियम के पेट्रोल पंप है और एहि में जे छै आइ राति के 3 बजे में, भोर के 3 बजे में एहि में चोरी होइ छै। लगभग 18 से 20 हजार रुपया जे एहि में लॉकर रहै छै पेट्रोल पंप में, ओहि लॉकर से 18 से 20 हजार रुपया निकालि लेल जाइ छै। दूटा चोर छै, एकटा चोर जे छै बाहर से फील्डिंग कऽ रहल छै और लगातार ओकरा जे छै गतिविधि दऽ रहल छै। देख सकै छी लगातार स्क्रीन पर अहाँके सीसीटीवी कैमरा के फुटेज चलि रहल है और ई चोर जे छै लगातार मधुबनी प्रशासन के खुला चुनौती दऽ रहल छै जे दिन के 3 बजे भोर में ई लगभग ई घटना होइ छै। सहयोगी जे नाइट के गार्ड होइ छै, जे बगल वाला रूम में सुतल रहै छै, हुनका पता नहि चलै छै। चोर आबै छै, लगातार देख सकै छी खंती लऽ कऽ, लोहा के रॉड लऽ कऽ जे बक्सा के खोलि देल जाइ छै, ओहिमे से 18 से 20 हजार रुपैआ निकालि के आराम से चलि जाइ छै। लेकिन ई जे चोरी के जे समय छै, आधा घंटा के अंतराल में रुक रुक के ई लगातार घूमि रहल छै पेट्रोल पंप पर, पेट्रोल पंप के अंदर ऑफिस में, और लगातार फाइल के या कोनो भी कागज पत्तर हो सबके चेक कर रहल छै, पैसा निकालि लेलकै। ई कम से कम बड़का दुखद बात छै और लगातार मधुबनी पुलिस के लेल एक चैलेंज के बात सेहो हम कहबै जे एतेक बड़का चुनौती मधुबनी पुलिस के भेटल जा रहल है, लेकिन प्रशासन अखन तक किछु एहि पर केलकै नहि और लगातार जे बिहार में हो या मधुबनी हो, चोरी के घटना, डकैती के घटना, आपराधिक गतिविधि, गोली मारि देल जाइ छै, एहन एहन घटना हमरा सबके आब मधुबनी में देखऽ के भेट रहल है। और हमरा बगल में पेट्रोल पंप के कर्मचारी छनि, हिनका से हम बात करब। सबसे पहिले अपन शुभ नाम लऽ लिअ। हमर नाम देवेंद्र कुमार यादव भेल। हम एहि पर जे है से काम कऽ रहल छी स्टाफ के रूप में, और जे है से ई 3:30 बजे से लऽ कऽ 3:30 बजे भोर में ई 3:30 बजे के घटना है। हाँ, 3:30 बजे के घटना है। 3 बजे से लऽ कऽ 3:30 बजे आधा घंटा आराम से चोरी कऽ रहल अछि। अतः तऽ हमरा सबके आब रहऽ के डर होइया, केना रहू, के हमर सबके सुरक्षा के करत? सर अहीं सब बताउ। और जे कहब ई केना हमरा सबके कुछ नहि फुरा रहल अछि। अगर सही बात। अगर सुरक्षा दिअ हमरा सबके। अगर कहल जाय तऽ कते के एतऽ से पैसा के निकासी केलकै या लऽ कऽ गेलै? करीब 18 से 20 हजार रुपया के। 20,000 रुपया? हाँ, 20,000 रुपया के लोकर तोड़ कऽ निकालि लेलकै। गार्ड ओहि समय में नहि बुझले? गार्ड जे है से आइ लाइट कटल छलै तऽ जे है से गार्ड जगले छलै, मगर जे है से लाइट एलै तऽ कनी काल ओकरा भोर के समय छलै, नींद लागि गेलै, ओ सुति रहल छलै जे ओ बुझि नहि पेलकै। आराम से ओ चोरी केलकै, खंती लऽ कऽ आराम से हल्का से अथी कऽ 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 प्रेशर दऽ दऽ कऽ तोड़लकै ये जे से, आ तकर बाद चोरी केलकै ये। ई छलथि हमरा बगल में कर्मी छथि पेट्रोल पंप के, जे लगातार जे गार्ड छथि से बगल वाला कमरा में छलै, अहाँके बुझले हैत। और वीडियो में हम मात्र एकेटा बात कहऽ चाहब जे लगातार एहन तरह के घटना भऽ रहल छै, जिला प्रशासन के या जिला पुलिस के, मधुबनी पुलिस के उत्तरदायित्व छै जे कम से कम एहन एहन घटना के रोकथाम करैत। लेकिन एतऽ देख सकै छी सीसीटीवी कैमरो छै, एहिमे चेहरो आबि रहल छै, दूटा आदमी आबै छै, आराम से शांति के मगन में भऽ कऽ चोरी कऽ कऽ आधा घंटा के अंतराल में समय लऽ लऽ के चलि जाइ छै और एहन एहन घटना चुनौती दऽ कऽ मधुबनी पुलिस के जा रहल है। ई वीडियो अहाँ सब बेसी से बेसी शेयर करू जे ई आइ ई घटना एतऽ भेलै, काल्हि कतौ और भऽ सकैया। वीडियो के अहाँ सब बेसी बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।